ला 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 ला। अय्या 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 अय्या। गोर जा तू। जा तू ने, कथी ए करै छी? आई। कनी बढ़िया से जा तू ने, हाथ में दम नहीं है। ए। कथी? आओ आई आया। हाँ। ओ आओ आ आ। चल बा। एम एम एम, जा चुपचाप, सपना सजबैया बेस। भौजी, फूला भौजी, ये फूला भौजी। हाँ, ये बहरा निकलू ना, यहाँ के लागी सनेस लके आयल छी। सनेस? ओ। ये या ना। ओ। आबै छी। ये याओ ना, सरप्राइज दै छी यहाँ के। ओ ओ। आ कहि दै छी, ओ फेर बियाह वाला बात रहतै तऽ ठीक नहि होतै। दाँत के ला चियरै छी। प्रणाम मलकिनी। आइए, अहाँके मुँह से मरद के आवाज ये? हाँ? देखलियै कते नीक सनेस हम मन पड़ल। हम्म? कथी बोलै छी हमरा? आय, हमर साय बहू के है तैसे कथी एक नंबर ए के डेट में एहन एकदम हैंडसम सुपर स्टार है, एकरा हम लाइन मारबै यहन छाही छुई पा। आय। भौजी, यहाँ दोसर चीज बुझ लेलियै। तो कथी? यहाँ के नौकर के बेसी जरूरी छला। नौकर के? हाँ। से तो बहुत जरूरी है। तो ही दुआरे तो नौकर खोज के आन देलियै। ई नौकर? हाँ। हाँ। ये इतने पर की नेमो कथा काम करते ये? देखियो जना यहाँ के बुढ़िया यतने टानी हवा, मगर कते बजे ओकरा बाज कते चली है। तेहने ई हाइट के छोट है, मगर काम डेंजर करे। हाँ, चाय बनाबे अबे है? चाय? सीख लेबै की। हाँ। हाँ, आबे है। आ कथी कहे है, खाना बनाबे अबे है? खाना हाँ हाँ आबे। साग में कते हल्दी पड़े? साग में हल्दी नहीं पड़े। आ कहलियै, चाय में कते मिरचाई बुकनी पड़े है? नहीं पड़े। आ, नहीं पड़े है? नहीं। ठीक है तब तो, ठीक है, बुझ गेलियै अहाँके अबै है। तऽ कहिया से अबियै काम करऽ? अखने से, अखनते से। जा, चाय बन कर बना के ले जा। हाँ, जाइ छी बनबै ला। दूध कतऽ है? दूध किचन में होता है, हम थोड़े संगे संगे लेने चल तो जो बना के लेने। के ही? नौकर है। नौकर? हम कहने छलियै ने नौकर नहि रखबै घर में। आ हम कहने छली ना हम नौकर रखबे। आ हम कहने छलियै नहि रखबै। कैला नहि रखबै? कोई मैं के कते बढ़िया काम धंधा करे छ त कनी कम मोटाइल छ, आ उहो काम धंधा छोड़ देबो ने त भैंसी भ जेबो। आ अहाँ कोन काम धंधा करै छी जे सुखायल खियाल जाइ छियै धरती में? हम त काम करते करते खिया गेल त तोरा छोट भ गेल। ए, बेसी बजै छी। नौकर राखि लेली त राखि लेली, that's it. गई त या गई, एकरा से कोन काम होतै? अहाँ बुते कोन काम होइया? हमरा हमरा घर में काम करे वाला हबे त हम कोन काम करी? आँय? ये हम काम कर सकै छी ने। ओकरा खिलाफ दूसै छियै, अपना बुते तऽ एक गिलास पानी नहि पियल होइया, बात करै छी। पहिले काम करै छलियै हमहूँ, हाँ, आब नहि करै छी। हमरा घरमे पुतहु तऽ हम केना काम करी? तऽ ओ ओकरा ओ कहै है तऽ हमरा सब काम अबै है। नहि, एकरा कोनो काम नहि अबै, नहि रहतै। अच्छा, कोनो बात नहि, हम ना जाए। हाँ, नहि, ए, चुप हो। सब बात अहीं के चलते। आय, नौकर रहतै तऽ रहतै, हमरा दिक्कत होइए, हम बाहरो के काम संभालू, फोन में दिमाग चटाउ, ताहिके बाद घरो के काम करू। आधी में काम करते करते कार्य भऽ गेल छी। तू अभी तक कते सुंदर लगे छ, काम धंधा करे छ त बैठल बैठल आरो खैबो नै त पारा भ जबो पारा। ए चुप चुट्टी। चलते हम कहि देली। आ ये कोना ना दांत पीसै छी काकी? गे कहाँ दांत पीसै छियो गे, तोरा तऽ ओने पर तऽ खाइत रहै। हल्ला नहीं करबै से चुपचाप। गर्मी है एक तो ऊपर साथे के बाद एकर कचर पचर। अहाँ के ला खार छियै? उ चाय बनबऽ गेली ना। तऽ चाय उ बनाबे गेलै तऽ अहाँ के ला खार छियै तऽ? अते चाय पीबी हम ना। चाय पियै ला निकलो तऽ सा। नोकर खोजि के आनि देली तऽ कनिका चायो नहि पी सकै छियै? नोकर के कथी तलब अहाँ दै छियै कि अहाँ देबै? देबै तऽ कहू सब दिन आबि कऽ चाय पीउ। नहि नहि। तऽ निकलू। काकी जाइ छी। आब केहन मन बुझायो गे? चाय पीबे? रुक ना। नहीं नहीं, गैस बन जाइए। माय आब बड़ नीक होतै, कोनो काम नहि करऽ पड़तै, सब काम ई नौकर करतै आब तऽ। तू तऽ हमरा लग बजबे न कर। बजबे नहि कर, छाती तऽ फाट के एते बड़का भऽ गेल होतै। हमर केला छाती फाट के ओते टा होतै। एकरा सब ला हम कतबो नीक सोचै छियै तऽ हम ही खराब भऽ जाइ छी। अच्छा कोनो बात नहि, एकरा सबके की पता कि सब चाल हम ही चलने छियै। बात खत्म। कथी कर छी भैया? कथी कर छी भैया? मालकिनी देख तू तऽ मारि दे तू केना चोराबै छी तू? धा दे तऽ। केला धा दे ना। हेने कुछ बजते चुप काम कर छै से नहीं ले जेबै। मालकिनी देख तू तो हमरो मारते तोरो मारते नहीं सुन छियै घर में। चुप अहाँ। धर। हे एकरे कर छै। अते दिना काम कर छै ना पेटे पर खटे छै, सब दिना चोरा के ल जेबै। चोरा के नहीं ल जाय पड़ी बात ल बुझ जाइ ना। छी हम, ल जेबै चोरा के लै छी। धा दे ना। चुप अहाँ। मलकिनी काम भ गेल, आब जाइ छी घर। कथी ओहि पोटरी में? का कुछ है? है नहीं तरकारी गई दैया आई गे गे तऽ आलू चोरैने छै गए गे चोरनी गे एहिसँ लोल चलै छलौ गा। अखन तऽ उठा उठा पटकबो तऽ कोन भाव काम देतौ तोरा गे? आँय रे रे सुखला तोरा ने दिमाग छल आलू चोरी करबै छै तो एहि बहू के बजा कर खसटा लूटि कऽ लऽ चल। हम कहाँ देखलिए मालकिनी ले? नहीं देखली ही। कभी ले लिए तू? धर आलू धर एहिमे लोल चलै छलौ बहुते तोरा। बीच बीच जल्दी से मारबौ एक के थप्पड़ की ना। एगो आलू प्याज देलियो से कर्जा सधाबले ने पार लगलौ। आब चोरी पर उतरि गेले रे। केहन छै बहुए जे कहै हो सेहे करै छै। आँय रे बोला तोरा तऽ हम कपार झाड़ि देबौ तोरा। हम उठा कऽ चुपचाप पथार पका धर। कथी मुँह तकै छै? घोटि जेबै हमरा कहने 500 के रोज लैया 500 के। आइ के चोरी में जब 5 साल खटेबौ तऽ के काम देत? हैं आलू चलू ना। धर। हम सबके टोल में कहि दै छियै चोरनी है या करबू टिकुआ के बहु चोरनी है। आ तब एकरा जिंदगी भरि में खटली तऽ फेर हमर नाम। मालकिनी कथी भेलो? सुनू ना, एगो बहुत बड़का समस्या है। कथी भेलो? छुट्टी चाहिए? जो जो घर चल। छुट्टी नहीं चाहिए। तो कथी भेलो? देखू अहाँ हम एके बिरादर के छी। कथी कहली तू? फेर से बची त तू छी नौकर आ हम छी मालकिनी, केना भगली या क्या? अहाँ बात नहीं बुझलियै, दुनू कोई के हाइट मिले है से कहे के मतलब भेलै हमर। अब फेर से बजने ना तो फेर से एक झापड़ बैठा दी। नहीं बजबे की कहू, बहुत बड़का समस्या है। भेलो कथी बोल ना। आइ तक चाय कहियो नहीं हम बनेने छी, चाय केना बनेबै से पूछै ला एली ग। आ उ मलकिनी कहलकै चाय बना के दै ला। चाय नहीं हो बनबाल? नहीं। तो हमरा से पूछना, हम सब चीज बता दी तो छियो। उहे पूछै ला एली, कहू ना। दूध के बनेबी ना? हाँ दूध के। देखिए दूध के बढ़िया से ओढ़ दिए। हाँ, हाँ, हाँ। और में कनी चाय पत्ती धो दिए। कनिका? हाँ, और मिर्चाई के बुकनी ना? हाँ मिर्चाई के। हाँ, हाँ। ओहो धो दिए। हाँ। कनी हल्दी धो दिए। हाँ। सब चीज धो दिए, चीनी तीनी घोर दिए, खटका दिए। आ तेल के क्या मुना में देबै? तेल? हाँ। दू मुना धो दिए भऽ जेतै। ठीक है मलकिनी, भन्ने कहि देलियै बस। आब जाइ छी भन्ने। हे आरो कुछ न होतो ना तो हमरा से पूछिए आप ना। ठीक है मलकिनी। हाँ। हाँ, ना चाय बना ग ना आइ पीते मात्र तोरा नौकरी से नहीं निकाल देलको ना त फेर कहिला। कह न गे बहिन, बड़े डर होइए हमरा। कथी कहै छै? तोरो घर पर नहि गेलौआ गए, किछु नहि फुराइए। कि जान गेलियै, कि जान गेलै चढ़वा के एतनी टाके है आ जवानी हिलकोर मारै है। भरि मन हमरा से बतियाइ नहि। परसुए खुमा गेल है, कहलकै जाइ छी कनि दोस्त लग, आ नहि से नहि अलैया। हँ हो तऽ ले राख, टेंशनमे छी, किछु नहि फुराइए हमरा। कतहु लड़की भेटतौ तऽ कनि कहिहे, कहुना कऽ बियाह देबी। जब बन्हा जेतै तब निमनसँ रहती। ले धर। की जान गेलियै, एहिसँ पहिले छौड़ा कुछो नहि कहै छलैया, जतबे कहै छलियै ओतबे करै छलैया। एहि बीचमे कोन भूत सवार भऽ गेलै, केना घर छोड़ि कऽ भागि जाइया, एको कल फोनो नहि करैया, बातो नहि करैया। ई छौड़ाके फोन है। हेलो my. Hello, कतऽ छी रे? रे जोर से बाज न, कैला धीरे धीरे बजै छै? नहीं सुनाइ हो तोरा? रे मरकी वाला, ये हम मरै छी रे। एको कल फोन पर बातो नहि काल्हि भेलौ तोरा। 2-3 दिन में अभी? हाँ 3 दिन के बात है हो। जल्दी से आ, 2-3 दिन नहीं तोहर चाल बड़ खराब भेल जाइ हो। हाँ देख तू हमर टेंशन नहीं कर, हम कतौ छियै बढ़िया जगह छियै, तू खाली बढ़िया जगह रह आ टाइम टाइम से खाना और खो। गैर अभी नहीं अबू हम। ये तया न नौकरो चाकरो नहीं मोजर करैया, तो रहै छलै तऽ डरो लात के डरे भूत खेलाइ छलैया। हाँ तऽ यौ हम कुछो नहीं जानै छियौ, मौसी गाँव पर फोन केलियौ, नानी गाँव पर फोन केलियौ। ठीक है तू ओते टेंशन नहीं कर। अरे हम टेंशन में नहीं रहू। ले कहे मैया मरिहे धिया ला, धिया मरिहे बियहुआ भतार ला, तोरा वेहे हो जे मन हो से कर बौआ। साथिये घरे छी, तू कैला ओते घबराइ छा? देखली ई मरकी वाला बुझाइ छलै जेना इंडा ने बैठल रहै, चोरा चोरा कऽ बजै छलैया। एकर संगतो सब खराब है बुझाइ, एकर दोषे सब तऽ नहि एकरा सिखबै है कुछ, पता लगबऽ पड़तै। हाँ एकटा चाय लाबऽ में कते टाइम लगा देलकै नौकर। बढ़िया से बनबैत होतै तऽ टाइम नहि लगतै। मलकिनी गरमा गरम चाय। हे से तो बढ़िया है। आउन में चाय। ओना अनसर चाय तऽ नहि पियै छलियै, अहाँ पियै छियै? आब टेस्ट कऽ लै छी केहन बनबै है। अच्छा ठीक, ओतनो तऽ फायदा उठायब। मलकिनी चाय पियू ना। पियै छी। पियू ना मलकिनी। पियै छी। केहन लगलै कहू ना? अरे पहिले पिया तऽ दियौ। केहन लगलै? नहीं बढ़िया से बनेने छी ताहि दुआरे कहली गा। ढारि दिए मुरी में। मलकिनी चाय पीली तऽ सरकि गेल। एहने चाय बने है। कथी भेल? आँय? एहने चाय बने है माइया? आँय? केहन लगलै चाय? चाय भा ओहन कोनो चाय बनल कैसे बनल चाय तऽ तू बना ले छ। केहन चाय बनैली? आँय? एहने चाय बने है? आँय? कथी भेलै मलकिनी? कनि पी कऽ देखू ने केहन चाय बनै छै। मजा आयल? नीक लागलै? पीउ ना। कन्या गई गई एकरा तो हम हटो ना कन्या। ऐ ई ला छोड़, चल निकल, तू निकल, निकल ना, निकल ना। मलकिनी मलकिनी निकाले घर से। निकाल बने तो कथी करबो? आय एकटा चाय नहीं होय तोरा बनबल त आरो कथी बनेबी? पता नहीं, हम तो सोचलिए आब नौकर एलै, आब काम से कनि फ्री होबै। भौजी ओना तऽ केकरो बहुते एक बेर गलती भऽ जाइ ना। हैं? गलती हम जान के नहीं केलिए मलकिनी। तो जान बुझ के केलिए? नहीं, हम पूछ के केलिएगा। ककरा से पूछलिए? एकरा से पूछलिएगा। कहलिए अपना लोग एक बिरादर के छियै, हम चाय पहिल बाजी बनबै छी, कथी कथी पड़े से कहू ना। तो कथी कहलकै? कहलकैगा दूध दैला, ठीक, चीनी दैला, ठीक, चाय पत्ती दैला, ठीक, बुकनी दैला, ठीक, धनिया के बुकनी दैला, लहसुन के छुड़के दैला, तो हम सब चीज ओहिमे धऽ देलियै। अरे चाय है कि सब्जी? आब एकरा कहू ना कथी। अहाँ जान बुझ के नौकर के भगावला ना कहली ना? कनिया तोरा बुझाय हम ई काम करऽ वाला छी बुझाय नहीं है हमरा पूरा विश्वास है कि अहीं ई काम कर सकै छी हैं एतनी ही टा आदमी हैं एते बड़का षड्यंत्र केना रच सकै है एतनी ही टा दिमाग में एते बड़का ई घटना केना चलि एलै अहाँके जाउ ये माय भगवान बचि गेलै आइ गे माय केहन छी गे एकटा भोला भाला देख तऽ कते चिकन मुँह है तकरा पर तू आरोप लगेली एकटा गरीब पर कनि बेसी नहि भेलै अच्छा छोड़ू एहिके बाद जे एना कैली ने तऽ ठीक नहि होइत कहि देली ओकरा नहि निकालबै अहीँके घरसँ निकालबै आइ एलै जे लड़का पर तू भरोसा कर छ हमरा पर नहीं करे छ विश्वास ना आइ जे एलै ओकरा हम बढ़िआँ से नहि चिन्है छी लेकिन सब दिन से अहाँ छी तऽ अहाँके चिन्है छी अहाँ केहन छी ताहि दुआरे ऐ ई लऽ जाउ फेन से लबै छी बना के नहि नहि भऽ गेलै गोर लागि एहि बात हम नहि अपने- नहि नहि गोर लागै छी हम जखन जरूरी पड़तै ने हम तोरा सिखा देबै हे आब बनायब ने तऽ हमरा से पूछि लेबै ठीक जा ना दूध के पैसा कर बाव आनि के दी मलकिनी केना बोल जाओ बाबू जाओ जाओ अपन काम करू जाओ अहाँ अपन काम करू जाओ एहि सबमे दिमाग लगाबे के जरूरत नहीं है जाइ छै ऐसे बना अपना बहू के बेटा ले दुनू गोरा के जोड़ी तऽ सोहाय होय एकटा आने एकटा इने ने भौजी हाँ बौ बेचारा एक तऽ छोट ही ना ते पर चाय बनेलकै ना चीनी आ तुपरी से एना पैलकै एना चाय पत्ती उतारलकै कते दुख के बात है ना अहाँ देखलिए नहीं सोच के कहलियै कते चिकन है ना बेसी नहीं सोचऽ लगलिए अहाँ कहाँ अब नौकर ही घर में तऽ तऽ नौकर पर ध्यान नहीं दियौ अहाँ अपन पढ़ाई पर ध्यान दियौ ओ तऽ पढ़िते छियै चलू हम जाइ छी चाय हम अपने हाथ से बनायब तेहन गुह जे हम चाय बनेने छलै हे भगवान आ मुँह कुल्ला करऽ पड़तै हमरा किछु नहि फुराइए छौड़ा केहन टेंशन दऽ देला लोकके धिया पुता हेराइए जुआन जहान हेरा गेलै कोनो खबर नहि एकरा दिमाग नहि जे माय अकेले कौआ काठी भेल होत एकल फोनो करै छै आ एकरा वजहसँ कहाँ हम जमींदार हमरा देख कऽ लोक डेराइ छल से एहि छौड़ाके लऽ कऽ हम जमीन धेने बैठल छी कुर्सी तुर्सी कुछो नहि हमरा सोझाइ किछु नहि फुराइए हमरा केकरा सँ काकी हाँ घरे छियै तो कहाँ से मुँह उठा कऽ चलि गेल से नहि जान याबा याबा पहिले बैसल छियै हाँ जमीन बड़ चिकन लगैया तऽ दू बाजी चटलियै या तब बैठल छी हाँ ओना ठंडा है चाटि ला ने ये ताहि दुआरे तऽ ठंडा है हाँ की बात सोझ से कह देख ओझरी में जे लगैबा अखन हम प्रेशर में छी हाँ अखनी नहीं हमरा कुछो बचैया कह काकी हाँ बड़ दुखी लगै छै कथी भेल दुखी कैला नहि हो अब साँइ उड़हरे गेल बेटो भऽ गैया घर में पुतहु आयत ओहो भागत टोला के पुतहु छा तहूँ भागि जेबा तऽ सोचै छियै जे जमे गोरा उड़हरे जतै भागिए जतै तऽ अकेले हम दुखी नहि रहू तऽ खुशी रहू फिफी कतऽ हब कैला बियाह करऽ के ओही वजह से तो हुल हुल कैला तो कै छा तो से पहिले कहत हा जमींदार के घर में गर खपटा के पुतहु तऽ हुलकी मारला नहीं हम कहाँ कुछो देखलियै पिफी के खोजै छलियै नहीं घर पर दीदी घर पर गेल झूठ कैला बजै छी तोरा बुझल है नहीं हमरा केना बुझल रहतै बियाह करा देने रहितियै कतऽ जतऽ हम खोजने छलियै तै लड़की से। ओहने आदमी से बियाह करैतियै कतऽ कहाँ से भागल पड़ायल के उठा कऽ हमरा घर में रिश्ता लऽ कऽ अबै छी आँय ओ अखन बियाह के बात लै तऽ हम अखनी हम गमला उठा कऽ कपार पर फोड़ि देब हम गई अपने भीख मंगनी रहे मौगी आबि कऽ हमरा सन सिक्का देखाबे हम जमींदार ओकरा से कम ये काकी तब अहाँके ओकरा बारे में बुझले नहीं हवा हाँ नहीं यहाँ बुझल जे भीख मांगे छलै रोड पर से बात नहीं यहाँ बुझल बुझलियै भीख मांगै छलै हाँ अहाँके की पता केहन घर के रिश्ता लऽ कऽ अहाँ हमरा घरे अयली ओ हमर अपन दियाद है हम बहुते जमाना से चिन्है छी ओकरा कथी बजली अपन दियाद है उठ उठ निकाल तोरो में ओकरे खून दौड़े उठ निकाल नहीं ये काकी केहन बात करै छियै नहि ओहन ओहन घर में हमर तऽ बेटा है हम तऽ कुत्तो बिलाइ के नहि हम बियाह करेबै एगो नौकरवा है टिकुआ ओकर बहु तऽ नंगटिनी है ओकरो छोड़वा के जे बियाह करा देतियै सेहो नहि होतै नहि होतै ये काकी मगर अहाँ अपने पर बड गुमान करै छी तऽ गुमान नहि करू आँय अहाँ जे एते बजै छियै हाँ। कोनो ओकरा नसीब में होतै लिख ले हाँ। कि कोनो उहे घर में बियाह भऽ गेलै उहे लड़की से तब तब सबसँ पहिले तोरा गोली मारब कहला तऽ तू ही कथा अनने छा ने आ तकरा बाद बेटा पुतोहके मारि देबै निपुतर रह भऽ गेल ओहने घर के बेटी उठते आ गोसाई घर में धरती। आइए काकी। हाँ। अपना बेटा पर तबो माया नहीं हबा। माया कैला ने रहत, ककरा अपना बाल बच्चा पर माया नहीं है। हाँ तो कोनो कहत हमरा ओहि घर के लड़की पसंद पड़ गेलै, बियाह करा दिया, अहाँ करा देबै? कैला न मुसमारा दवाई हेबे करे, बरियाती जते तकरो खिया देबै, लड़को के खिया देबै, बस ओकरा घर के नाम चर्चा नहीं ला। अखनी मूड हमर खराब है, यदि मूड ठीक रहते तो तोरा मुंह कुप्पा कऽ दितियो। आ नहीं काकी सुनू त, आ कोनो भगा के आनि लेलकै तब? गई तोरा ओहि घर पर बड़ ध्यान, हमर बेटा के देखलियै से? नहीं, हम कैला हम नहीं देखने छी। त नहीं देखने छी त खोद के ओहे घर के कैला अती, बाहर घर के भिखमंगा सब बियाह क के अते घर में राखि देबी। हाँ, आ ओहि घर के घमंडी घर के लड़की नहीं चाही। तो ओहन जमींदार के बेटी तो भेटबो नहीं करत ना दोसर ठाम। कौन जमींदार है? उहे भाड़ा पर स्कूटी लऽ के जाय, बुझले, ठोकर मारि देला ओकरा ओही मत। हमर तऽ नौकरबे रहे खराब, नहीं तऽ नौकरबा के हम एक रत्ती हुलका दितियै, गर्दा गर्दा उड़ा दी। पूछू? हाँ। ये ओहि दिन अहाँ दुनू के कैला झगड़ा भेल ग? ओकरा बेटा साई के हम खा लेने रहियै, ताहि दुआरे झगड़ा भेल। ओकरा चिन्है छी अहाँ? गाय तो सतबरना से हम झटबो, ओकर चर्चा नहीं ले, बेर बेर कथी कहलियौ, निकल। ओहिसँ पहिने देखने छलियै? गई पागल बाता कहीं के कहै छौ, ओकर स्कूटी हमरा ठोकि देला त निकल एहिया से। आ ये काकी ताहि दुआरे झगड़ा भेलैया? हाँ। गई दैया तऽ हमरा कहि देती, बेकार में तऽ अहाँ दुनू कोई के चक्कर में तऽ हमहूँ मारि खा लेली ना। जाउ निकलू एहिया से। हे की कहू, निकलू। सुनू ना काकी, हे उठाओ गमला, हाँ कपार फोड़ देबू, निकलू एहिया से। हे ये के बेजी सुनू ना। कथी सुनू हम या? नहीं आब जाइ छी। जाउ निकलू एहिया से। जकरा बैस के औकात नहीं हमरा लग में सेहत कथा कुटमैती के बात करला, छोटे है हमर बेटा कोनो फेकल है, आँय इंद्रासन के परी उतर के हमरा घर में परी टेंशन है तो ही लऽ के सब कपार खोद अबैया। अब तऽ नजर के सामने रहै छियै, हम अपना रानी से कभी तो दूर नहीं जाइ छियै। हाँ। अहाँके तऽ अपना दिल में बसा के रखने छियै। हम तऽ घर में बैठा कर रखने छी। हो बात सही कहलियै अहाँ। सुनू ना। कहू ना। पता लगाओ हमर हाथ में कथी है। जा अब अहाँके हाथ में तऽ अहाँके पता हेतै ने, हमरा थोड़ा हेतै पता। अहाँ लगे हम एकटा छोट गिफ्ट लऽ कऽ आयल छी। हमरा लागी कथी? सब चीज देखाओ। देखाओ। आँखि बंद करू ना। आँखि देखाओ ना। वाओ कते सूट करे अहाँ के ई कलर, कते क्यूट लगे हमर राजा, हमर हैंडसम बॉय। ई जे लकेली तऽ फेनो कोई देखलक कि नहीं घर के आदमी? ई हम छली बैग में कस के रखनी। आ एना जे लगा के जेबे तऽ फेनो अहाँ के भौजी माय सब पूछते ई कतऽ से लोलके, तब हम की जवाब देबै? तऽ कहि देबै ने टोला के आदमी सब देलकै है। सही बात कहलिए है। गमर राजा हमर सोना हमर बाबू हमर। केना मारे छौ ओकरा? हे भगवान दिमाग खुसै गेल छौ तोरा। एकरा ना नपै छलियै यो। हाँ ई कते टा के पुगै छियै देखो ना कतना टा आइ। कते कीड़ा छौ दिमाग में तोरा। हौ ई के है? हमर भैया। हम हम छियै पिपही। ओइ टल पका है जाइ छी। ई नौकरबा के तऽ केनाहितो के हटबिए पड़तै, नहीं तऽ एकटा ई धूम धुसरी है, एकटा मोटकी तऽ हबे है, आर खा खा के घर में मोटा जेती, एकटा काम धंधा तऽ रहै नहीं, कोनो तऽ उपाय तऽ निकालऽ पड़तै। थम रे हां रे कथी कहे रे ई तो अपना घर के नौकरवा हाँ हां अपना घर में काम करे है हां तोहर घर वाली हाँ तू चुप ए निकल ऐसा हम कैला निकलिए मलकिनी कहते निकलेला तब ना निकलबै गेले नहीं जाए वाला छियै ई कथी बजे हमरा कुछ नहीं समझ में आवे है मालिक हो कनी मुंह संभाल के बोल बुझले मार ले बेटा मार हम जाइ छी मलकिनी के कहै जा मलकिनी मलकिनी माय गए कमल मलकिनी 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 कथी भेलै कथी भेलै कथी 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 भेलै हाँ हे हम ओकर यार थोड़ा छियै ककर अंगना में कथी कहै नहीं पूछ बौआ जो रे अनुषा जो रे बहिन कथी करै छलै हां हे बा तू निक से रह ना हम कहै छै ना हाँ कहू ई कहैला चाहे हा कि ई अंसा जरे लफ्फू झंडा करै छलै हमरा बेवकूफ बुझै छी आँय हमर माथा में बेवकूफ लिखायल है हम नहीं जाने छी ई नौकर के घर से भगावा के ई चाल है अहाँ दुनू माय बेटा के कथी रे बौका चुप ना तो तो चुपे रह आहा बेटो के शामिल कर लेलिए लाज नहीं है कनको आय कन्या हमरा बात पे विश्वास नहीं हो तोरा विश्वास केना करबो अही के बात पर हमरा विश्वास नहीं बाकी सबके मलकिनी एकेटा बात कहूँ हाँ जाओ कि हम रहू रुक अभी रुक हम कहबे जाइला तब फटाक से नीचे ठीक है हाँ हाँ वहाँ हाँ हाँ बाज ना बाज ना बाज ना हाँ कथी खत्म है खत्म इंसान के कहै है ओ मतार बेटा एके भाषा बुझै छी एके भाषा बजै छी हैं कथी बुझाय अहाँ सबके बात पतिया जेबै हमरा अंशा पर विश्वास नहीं है अंशा एहन कर नहीं सके है ओहो एकरा कन्या गए ई यार कथू करता तो तोरा देखा के करता आय देखबो करब तऽ हमरा एकरा अपन आँखि पर विश्वास नहीं अहाँ अपने देखू ना रे मर रे छोड़ दियौ हां से दुनिया जानी वही बात के तो हम है मलकिनी कथी कहै कहे अहाँ बड़ चिकन छी छोड़ दू ओते हमरा पति आबे के जरूरत नहीं हम बुझै छी एकरा तऽ हम कोनो हालत में नहीं निकालबै कोनो बहाना बनाओ अहाँ से बुझलियै भऽ गेलै काम चोर तऽ करबा कथी कथी काम ए, नाश्ता के तैयार नहीं करबै करबै किया कथी नाश्ता बनबियै कहू मलकिनी चॉप चप आलू चॉप ठीक है अबे आलू चॉप खायब ना खायब ना वाह वाह आब तू हमरा पागल नहीं बना भाग मजा आबि गेलै आइ बाजारमे हाँ हे रुकता कहते या कोइला एना तकै छियै? हाँ चुप तो एने घुमाता हमर बेटा जका लगे मुंह देखिया हे मुंह देखिया ओना कैला मुँह उघारै छी हमरा लाज लगे है तऽ एकरा चिन्है छियै नहीं तऽ तोरे संगे हो तो नहि चिन्है छी कोई रहतै कोई हमरा जोरे जेती अहाँ के कोन मतलब कैला जाउ ने अपन काम करू गे हे ओहन बात नहि बात हमर बेटा हेरायल है हम बेटा के तकै छी तब बेटा हेरायल है कतौ तऽ हमरा लोग केना खोजै छी हे मुंह देखिया है छोड़ू ने हे मारबा मुंह के चट गए ए कनपट्टा झाड़ि देब हम अहाँके रुकना तऽ कतऽ भगै छै हे हे रुकना भाग गेल रुक गई तऽ या गई चलै है टांग तऽ ओहिना बुझाइ है हमरे बेटा सन के हाँ ये छौरी के है मुँह नहि देखऽ देलकैया रुक बाद रे तोरा से बतियाइ छी हम कहियो देख लेलियौ तब है ओकरा कैला कहले कनपटा झाड़ि देबै अहाँ के परेशान करै छलियै बदतमीज औरत हे बदतमीज नहि कहू ओकरा कैला नहीं कहू हमरा दिक लगे है जा अहाँ के कैला दिक लगे ओ हमर माई है तै लागी हे भगवान माय छलियै अहाँ के हाँ आब की कहू फेरो टेंशन भऽ गेलै एक तऽ हमर माय नहि माने है बियाह के बुझाइ कह चाही ने एको बेर कनखियो मारि देती तऽ हम बुझि जेती केना के मारिए कनखी हमर माय सामने मे छली दीदी गई हाँ बुझि गेलियै पहिले भेंट में अहाँ अपना साउस जरे झगड़ा कर लेलियै आब केना मानते हमर माय बियाह होय करे के लागी भगवान आप कथी होती हो पहिले से तऽ टेंशन छलै आरो चलू टेंशन चलू बढ़ि कुछ गेलै नहीं होती चलू डर लगी हमरा आब जे दोबारा कहूँ भेटबो करत तऽ ओकरा से मुँह नहि लगाय भले माफी मांगि लेब ठीक बात सही कहली चल चल आय कथी अइया आओ के तोर कनिया आ अइया ओकर नाम नहीं ले हमरा ला हमरा नहीं पता कतऽ गेल आ आ आ आ अंशा आ आ अंशा नौकर बा गेलो पोखरी पर माछ मार कथी आया आ हाँ आ हाँ आ कथी भेलो रे गई दैया गई कते हड़बड़ा के भागि गेलै गे माय गे गे बौका कथी कर जाइ झोखरी में तो कोनो छौरी उरी केकरा बुझाइयो एहि बौका के कोनो छौरी जोरे चक्कर है झोखरे झोखरे कथी कर जाइ है अहाँ जोरे नहि भेटै छी तऽ नहि नीक लगैत रहै जा सब दिन तऽ भेटबे करै छियै घरमे चाहे चाहे बहरा चाहे बाजारमे आइयो हँ अहाँके हमरासँ भेटऽके लागी कते कष्ट करऽ पड़ी ने कते दुख झेलऽ पड़ी खाना बनबऽ पड़ी नाश्ता बनबऽ पड़ी चाय बनबऽ पड़ी चारि टाइम अहाँके लागी जे करऽ पड़े करे लागी हम तैयारी छियै भले केकरो मर्डर करऽ पड़े ओहो लागी तैयारी छियै हम हमरा बड माया लगैत रहै अहाँ पर कुछो कऽ दी हेल्प लेकिन डरे नहि करैत रहै नहि करै छी ने ताहि दुआरे अहाँ भौजीके शंका नहि होइए सही आ बात कहूँ जे अहाँके भौजी जे बुझि गेलै तऽ हमरा अहाँके घरमे रहनाइ मुश्किल भऽ जेतै हँ ताहि दुआरे हम नहि रहै छी एगो तऽ अहाँ बौका भैयाके तऽ मालूम भइए गेल लेकिन ओकरा केनाहितो के ओ हम ओझरिया दै छी कहै छै ओकर बाते नहि बुझै छी ताहि दुआरे कोइ शंको नहि करही हँ से तऽ हँ कथी भेलो माछ मारे के प्लान बनबै छियै हँ माछ मार छलै माछ हम कथी कहै छलियै हमरा डर लगती पानी में तऽ कहै छलै नहि डर ओकरा पते नहीं कहिया घर के जमाई बनबी से। मजाक करे ये कर कथी हम कोना मार छौ कथी भेलिया एक तऽ बौक छिते छा तै पर से सनक गेला गा ये एकरा दुनू के कम बड़ी कला से देखै छियै ई सब कथी कोई कथी बतिया छलिया मछली मारला सोचे छली। हाँ सोचबे करे छली प्लान बनबे छली घुसा के पोखरी में हाँ हमरो रहले कहने नहीं आई हाँ जन गई छी छोरा भैया है पागल भऽ गेल छ तू वो चुप रहते या तू मगर पेटा करबा नहीं भरि गाँव तऽ होबे नहीं करे वाह वो ये पे पे चलू अपना चल माई पिताई हाँ देख नहीं रास्ता खराब है तऽ हाथ पकड़ के लऽ जाय कोनो गिर पड़तै तऽ हे अनसा माछ मार के बनै है तऽ हमरो दिहे बड़का हीरो बनी छह आइ ओकरा दुनू के फंसबै छह आ तू जे हमरा एना कऽ के पजेने छल जाइ छम भौजी के कहि देखला नहीं तऽ बिसरि जा ई बात जब गेलो भौजी ले नहीं तऽ तोरो मार खिया देबो अभी ते सबके सामने में पकड़ल हो पिफिया छलैया अंशो छलैया तो पागल